इंस्पायरिंग your life channel पर। डायरेक्ट सेलिंग के संपूर्ण ज्ञान के लेल स्टेप बाय स्टेप प्रोसेस के साथ हम रौनक कुमार यादव अहाँ के समक्ष प्रस्तुत छी। और आइ के टॉपिक बहुत इम्पोर्टेंट रहल या और ई टॉपिक के नाम या पथ, जकरा हम अहाँ मैथिली भाषा में रास्ता कहै छियै। और रास्ता के महत्व अहाँ अपना और के एकटा एग्जाम्पल से बुझै छियै। मानू कोई भी व्यक्ति विराटनगर से लहान जाय के छै और कोसी के पुल टूटि गेल छै, तऽ की उ लहान पुग सकता है? एकदम नहीं पुग सकते। और तेनाहिए यदि रास्ता बढ़िया नहीं छै तब तक ओहिठाम प्लेस पर जाहिठाम जायके छै ताहिठाम नहीं पुग सकते। तही घड़ी पथ के अपना और के एकटा सक्सेस होइके लागि बहुत बड़ा भूमिका छै। और सक्सेस की कहबै, डायरेक्ट सेलिंग में बहुत से बहुत इम्पोर्टेंट छै। और अपना और के वएह इम्पोर्टेंट चीज पथ के स्टडी और ओकर पथ फार्मूला के फ्लो करबै तऽ उ चीज 100% पॉसिबल छै। और ई पथ के फार्मूला के फर्स्ट पी आबै छै पैसेंस। और ई पैसेंस से ई चीज बुझब कि धैर्यता, और कोनो भी चीज के लागि धैर्यता हमरा अहाँ में बहुते जरूरी छै। यदि कोनो चीज अचीव करे ला चाहै छी तऽ धैर्यता के बहुत बड़ा भूमिका छै। और एकटा चीज एग्जाम्पल से बुझू कि एकटा आमा के एकटा बच्चा के जन्म दै के लागि कति टाइम लगै छै? 9 मंथ। बट एकरा यदि आमा के मन हेतै हम 1 मंथ में दऽ देबै तऽ भऽ सकै छै? Is it possible? नहीं, एकदम नहीं छै। तेनाहिए यदि सक्सेस के टाइम 1 वर्ष 2 वर्ष छै तऽ ओहिठाम अहाँ चाहबै कि हम 1 मंथ में करि लेबै, that's not possible. ताहि दुआरे अहाँके ई पॉसिबल करैके लागि टाइम के बहुत बड़ा भूमिका छै और ई चीज बुझैए पड़तै। और ताहिके बाद आबै छै ए, और ए के मतलब होइ छै एटीट्यूड। और एटीट्यूड बिल्डिंग बहुत बड़ा भूमिका खेलै छै अपना के डायरेक्ट सेलिंग में। और देखू एटीट्यूड एकटा पॉजिटिव और निगेटिव होइ छै। जे व्यक्ति यदि पॉजिटिव एटीट्यूड लऽ कऽ चललै उ आदमी लाइफ में पॉजिटिव हेतै, और जे व्यक्ति निगेटिव एटीट्यूड लऽ कऽ चललै उ व्यक्ति काल्हि के डेट के निगेटिव पर्सन हेतै। और तेनाहिए डायरेक्ट सेलिंग के में यदि अहाँ निगेटिव भऽ कऽ चललियै तऽ काल्हि के डेट पर बाटो देखबै, बाटो घाटो में देखबै कि डायरेक्ट सेलिंग खराब छै कहि के सुनैत रहबै। और यदि बढ़िया पॉजिटिव थॉट लऽ कऽ चलै छियै तऽ अहाँ काल्हि के डेट के ई डायरेक्ट सेलिंग के प्रमोशन करैत रहबै और एकटा एडवर्टाइजमेंट वाला व्यक्ति रहबै। और पॉजिटिव एटीट्यूड एकटा ई चीज अपना के ओहिसँ बुझू कि कोई भी व्यक्ति एकटा बाटो में चलि रहल छै और ई दुईटा साथी छलै, और ई दुईटा साथी में एकटा राम भन्ने और एकटा श्याम भन्ने व्यक्ति छलै। और कौ क्रौ तऽ बुझैत हेबै, कौआ जकरा अपना लोग कहै छियै, उ की करलकै ऊपर से मतलब अपन वेस्ट मटेरियल फैल देलकै और ई वेस्ट मटेरियल एकरा कोट पर गिर पड़लै। और जब ओकरा कोट पर गिरलै तब उ राम मतलब पूरा उदास भऽ गेलै और श्याम भन्ने व्यक्ति छलै उ फुल्ली हैप्पी छलै। कहला कि ओहिमे देखू हैप्पी छलै कियाकि उ कहलकै यदि जे काम भेलै उ बढ़िएके लागि भेलै, उ भेलै तऽ हम ई क्राउ के सट्टा पर मतलब ई चीज भेलै तऽ ओकरा ई एकटा लुकअप हमरा बेस्ट करि सकै छै। और ई सोचलकै कि हमरा के भाग्य खराब छै, चलू छोड़ि दियौ, घुमि के चलि गेलै। और ई व्यक्ति अगाडि अपन काममे जतऽ जाइ ततऽ गेलै, उ बड़ा भूमिका और सक्सेसफुल पर्सन भऽ के ओहिमे से घुमि के एलै। जे चीज उद्देश्य से गेल छलै ओ उद्देश्य से पाबि के एलै, बट उ पछाड़ी घुमि गेलै। ओहि दुआरे एटीट्यूड पॉजिटिव रहनाइ बहुते अपना जीवनमे जरूरत छै। और डायरेक्ट सेलिंग में तेनाहिए यदि पॉजिटिव एटीट्यूड लग जाइ छै तब बहुत बड़ा सक्सेस लग आबै छै। लाइक एकटा कोई प्रेजेंटेशन देखबै लए जा रहल छै और यदि अहाँ ओकर जकरा प्रेजेंटेशन देखबै लए गेल छियै यदि ओ अहाँके खराब कहि देलकै, ओ डायरेक्ट सेलिंग खराब छै और अहाँके एप्रोप्रिएट नॉलेज नहि भेलाके कारण से यदि अहाँ एकरा फुल्ली रिकवर नहि करि सकलियै तऽ अहाँ ओना से की करबै, घुमि के एबै उदास भऽ के। बट यदि अहाँ वएह ठाम नॉलेज लऽ कऽ फुल्ली पॉजिटिव एटीट्यूड के साथ गेल छियै और एकरा बढ़िया से समझा देलियै तऽ ओतऽ से की हेबै, खुश भऽ के एबै और ओ अहाँ सने बिजनेस करे के लागि रेडी रहतै। और ताहिके बाद आबै छै पद पर से पद पे एक्स पर से टी और टीचेबिलिटी। और टीचेबिलिटी अपना के डायरेक्ट सेलिंग के लागि बहुत बहुत भूमिका खेलै छै, महाभूमिका खेलै छै। यदि रियल में सक्सेस के लागि छियै तऽ टीचेबिलिटी करिएटा पड़तै। यदि विदाउट लर्निंग से अहाँ सक्सेस के लागि चाहै छियै तऽ ई वीडियो के अखन के छोड़ि दियौ और स्किप करके चलि जाउ। यदि लर्निंग करके यदि अगाडि बढ़ैके लागि डायरेक्ट सेलिंग में चाहै छियै तऽ अहाँके स्वागत या। और टीचेबिलिटी के लागि बहुत बेस्ट फॉर्मूला छै कि कोनो भी ठाउँ पर यदि विदाउट लर्निंग चाहबै अहाँ कि सक्सेस हेबै तऽ not possible. मानू एकटा कॉलेज में यदि अहाँ बहुत बढ़िया कॉलेज में जाके एडमिशन करेलिए और अहाँ अपना से सेल्फ नहीं स्टडी करलिए और बढ़िया से बुझे के कोशिश नहीं करलिए तो कतबो टीचर अहाँके नॉलेज देते तो नहीं लऽ सकै छियै। लाइक टीचेबिलिटी हो मतलब सेम डायरेक्ट सेलिंग में बहुते इम्पोर्टेंट छै। और जब तक अहाँ अपना आप में एजुकेटेड नहीं रहबै तब तक अहाँके प्रोस्पेक्टिंग बढ़िया नहीं हेतै, और जब तक प्रोस्पेक्टिंग बढ़िया नहीं हेतै अहाँके बिजनेस अपग्रेड नहीं हेतै, और बिजनेस अपग्रेड नहीं हेतै तऽ अहाँके मन नहीं लगतै और इएह निगेटिविटी तरफ में चलि जेबै। सो अहाँ आओरके टीचेबिलिटी करनाइ बहुते जरूरी छै। और यदि टीचेबिलिटी बुझि गेलियै ताहिके बाद चौथा नंबर में जाइ छियै यच, और यच के बाद छै ऑनेस्टी। और अपना और के ईमानदार हेनाइ बहुते बेहद जरूरी छै यदि रियल में डायरेक्ट सेलिंग में सक्सेसफुल बनना चाहै छी तऽ, कियाकि और ऑनेस्टी बनेबो ओनली ई नहीं होइ छै कि रुपैआ ककरो से हम साटा साटी कर लेलियै और बढ़िया टाइम पर जाके जखनी कहै छलियै तखनी दऽ देलियै। ऑनेस्टी मतलब ई होइ छै कि अपना आप पर भरोसा और अपना आप से ऑनेस्टी ईमानदार रहबाक चाही कि काल्हि के डेट के हम जे चीज कहलियै काल्हि हमरा अति दिन में ई चीज अचीव करनाइ छै तऽ ओ चीज करनाइ छै। और यदि ई चीज अहाँ अपन अपन प्लान बनेने छै तऽ अहाँके फोकस रहतै कि कोन हिसाबसँ हम काम करबै तऽ ओतऽ तक पुगबै। और यदि 100% पर फोकस करै छियै ऑनेस्टली अपन ईमानदारिताके साथ तऽ अहाँके ओ चीज 100% परिणाम सहित एतै। और ऑनेस्टी अहाँके लाइफमे बहुत बहुत इम्पोर्टेंट छै। यदि रियलमे चाहै छियै कि अपन लाइफके अपग्रेड करबै डायरेक्ट सेलिंगके माध्यमसँ और बहुत बेहद बहुत बढ़िया वर्ल्डे के बेस्ट बिजनेस में अहाँ आयल छियै, और यदि चाहै छी कि वैसे अपग्रेडिंग और बढ़िया एकटा रैंक पर जाके रहनाइ छै तऽ ई पथ फॉर्मूला के अहाँ सबके यूटिलाइज करिएटा पड़तै। और ई पथ के पैसेंस, एटीट्यूड, टीचेबिलिटी और ऑनेस्टी, यदि ओ चारिटा चीजके अहाँ आओरके बढ़िआँ से बुझै छियै और बढ़िआँ से सिस्टमेटिक तरीका से यूज करै छियै तऽ 100% अहाँ आओरके सक्सेस एकटा छै। और अतबी कहैत हम विदा चाहै छी।